जय मिथिला। हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब नदीमे नहि खेत छै, मुदा जे एखुनका जे वर्तमान परिदृश्य छै ताहिमे बुझाइत हेतै जे हमरा सब समुद्रमे बैसल छी। कारण ई कोनो एक सालक दृश्य नहि छै, ई हर साल जे छै से साल दर साल मिथिला अभिशापित रहलैए। और ई कही जे आज़ादीके बाद नदीके उड़ाही नहि भेलै, तैँ जे छै से मिथिला बेर बेर एहन तरहक बेभत्स दृश्यके अपना आँखिसँ देखैत रहलै अछि। हालाँकि एखन हमरा संगे जे छै से एकटा व्यक्तित्व छथि जे जिनका विषयमे की कही, हालाँकि ई छथि राजनीतिक परिवारसँ, लेकिन जखन अखबारमे एडवर्टीजमेंट अबैत छै तऽ बिहारके लोकके होइत छै जे आखिर ई के आबि गेलथि। प्लूरल्स पार्टीके संस्थापिका छथि पुष्पम प्रिया चौधरी। हमरा हिसाबसँ जे छै से एकटा बहुत नमहर राजनीतिक परिवारसँ ताल्लुक रखैत छथि और सच्चाइ सेहो छै, मुदा लोकके लेल जे छै से एकटा अखबारके माध्यमे जे छै से अपना आपके बिहारके मुख्यमंत्री पदके रूपमे जे छै से घोषित केलखिन जे नहि, हम अगिला इलेक्शनमे जे छै से एहि रूपमे अपना आपके देख सकैत छी। सबसँ पहिले अहाँके स्वागत। और दोसर जे छै से जाहि जगहपर उमाकान्त चौधरी, विनोद चौधरी, अजय चौधरी सन लेगेसी अहाँके, तऽ तखन फेर एकटा नया रूपमे जे छै से अपना आपके प्रस्तुत करबाक जे छै से कतऽसँ ई ख्याल एलै और की जरूरत पड़लै दुनू चीज? हमर लेगेसी बस हमर लेगेसी छै, ओहिमे कोनो चौधरी जी जिनकर सबके अहाँ नाम लेलहुँ हेँ हुनकर सबके ना ही कोनो रोल छनि और ना ही कोनो रोल होअवला छनि, सएह छै। आब अखबारमे तऽ हमरे नाम रहै, हमरे पार्टीके नाम रहै। अहाँ सबसँ कहियो केकरो नाम लऽ कऽ वोट नहि मांगलहुँ, नहि कहियो मांगब। और ओहोसँ बड़ा बात ई छै कि हम तऽ केकरो बतेबो नहि केलहुँ। एतऽ जे लोग गाना गाबैत रहै छथि कि हम फलाना बाबूके बेटा, चिलाना बाबूके बेटा, तऽ हमरा चुनू, हमर पिताजी ई केलथि ओ केलथि, से सब तऽ किछु नहि केलहुँ, हम तऽ बतेबो नहि केलहुँ। तऽ किछु लोग रहथिन जे पता लगेलखिन। आब ओहिमे दूटा कारण छै, एकटा तऽ लड़कीके पिता छै के से फेवरेट प्रश्न छै एतऽके लोकके, दोसर कारण ई छै भऽ सकै जाति की छै से पता लगाबऽके रहनि। एतऽके जे खेल छै पूरा, हमरा कोनो नहि लेनाइ देनाइ अइ केकरोसँ। हुनकर अपन ब्रांड ऑफ राजनीति छै जाहिमे हम कई बेर कहि चुकल छी, एखनो कहि रहल छी, ओहिसँ हमर कोनो ताल्लुक नहि अइ। और व्यक्तिगत रूपसँ अगर हमरासँ अहाँ पूछब तऽ हम एहिसब चीजके बड़ा खिलाफ छी। अगर अहाँके एखन तक हमरा बारेमे एतेक नहि पता चलल है, वक्तके सङ्गे पता चलि जायत। हमरा अगर केओ इहो कहि दै छथि कि हम जानै छी फलाना अहाँके के की लागै छथि हुनका, तऽ तखने हुनका प्रति हमर सम्मान खत्म भऽ जाइए। अपना आप पर एतेक भरोसा होअके चाही, ई हमर बिहार अइ, ओ बिहारके हमरा बदलऽके सपना अइ, ओ बिहारके हमरा बदलऽके काज करऽके, ओहिमे केकरो कोनो योगदान नहि छनि, नहि हेतनि, और हमरा केकरोसँ कोनो लेनाइ देनाइ नहि। चूँकि अहाँके किछु काज बड़ा प्रभावित केलक ताहिपर हम बादमे, लेकिन एकटा और जे छै से सवाल पहिले पूछि लै छी, ताहिके बाद हमरा सब समस्या दिस अबैत छी। चूँकि जनतांत्रिक प्रणाली छै, फेडरल स्ट्रक्चर छै, चाहे पार्लियामेंट्री बोर्ड होय या फिर विधायक दल के नेता होय, ओ तय करैत छै जे हमर नेता के हैत मुख्यमंत्री पद के उम्मीदवार। लेकिन आखिर पुष्पम प्रिया के ई किया जरूरत पड़ि गेलनि जे अखबारमे विज्ञापन दऽ कऽ सीधे स्वयं जे छै से मुख्यमंत्री स्वयं के घोषित कऽ देनाइ जे हम मुख्यमंत्री पद के अपने उम्मीदवार छी? अहाँके जे पहिल प्रश्न अइ जे कि अहाँ कहि रहल छी डेमोक्रेटिक सिस्टम छै, कागज पर सिस्टम भऽ जाय से डेमोक्रेटिक सिस्टम होइ नहि छै। ठीक छै, तऽ अहूँ मीडियामे छी, अहूँके पता अइ कि कहऽके लेल ई कहि देनाइ कि के तय करै छै, जनता तय करै छै कि एहि पार्टीके नेक्स्ट सीएम फेस की हेतै। पहिने जे मौजूदा हालात छै से हम अहाँके बता रहल छी, से कते होइ छै से तऽ सबके पता छै। राजदमे कोनो वोटिंग भेल रहै कि के सीएम कैंडिडेट बनतै, हम जानऽ चाहै छियै। ओहिमे एतेक गद्दावर नेता सब रहै, जमीन पर रहऽवला नेता सब, वोटिंग तऽ नहि भेलै। ठीक छै, नीतीश जीके पार्टीमे कते होइ छै डेमोक्रेटिक चीज सेहो अहाँके बढ़िआँसँ पता होइके चाही। हमरा बहुत बढ़िआँसँ पता अइ कि कते ई सब डेमोक्रेटिक छथिन। दोसर बात, पोलिटिकल पार्टी खोलऽके जे 101 छै, जे पूरा दुनिआमे जे वजहसँ खुलै छै, ओ ई होइ छै कि कलेक्टिव एक्शन होइ छै। लोग एकटा विचारधाराके फ्लोट करै छै और सब ओहि विचारधारासँ जेकर ओहन विचार रहै से छै से जुड़ै छै। आब एतऽ जे कॉकस छै जे बनल छै ओहिमे तऽ अगर ई चलि चलि कऽ हम लोकके ताकतियै तऽ पूरा जन्म लागि जेतै। ओहि बीचमे बिहारमे की अहाँके हैत नहि हैत, अपनेसँ जे अहाँ करऽके लेल बढ़बै आगू तऽ की हैत अहाँके अंजाम। तऽ ओहिमे जल्दी करऽके छै। जेना जेना दिन बीत रहल छै, बिहारके लोकके सेहो दिन बीत रहल छै, उम्र बीत रहल छै, तऽ जल्दी करऽके रहै, अपन सोच सबके सामने पहुँचाबऽके रहै, कियाकि जे करऽके छै से अपना दम पर करऽके छै, कोनो दोसर पार्टीके दम पर करऽके नहि छै। चाटुकारिता लऽ कऽ कऽ सीएम उम्मीदवार बनऽके नहि छै, या पिताजीके नाम पर सीएम उम्मीदवार बनऽके नहि छै। तऽ इएह बेहतरीन तरीका रहै। हमरा पार्टीसँ ज्यादा प्रजातांत्रिक आइ एहि देशके कोनो पार्टी अपना आपके नहि कहि सकै छै। और इहो वजहसँ नहि कहि सकै छै कि अगर अहाँके मुखिया भले ही कहि दिए कि हम नेताके बच्चा नहि छी, लेकिन अहाँ टिकट नेतेके बच्चे सबके दै छी, तऽ बात ओते खत्म भऽ जाइ छै। ठीक छै। ऑन स्पॉट जे छै, चूँकि हमहूँ घुमि रहल छी, हमरा ई हमर अपन व्यक्तिगत मानब अइ जे भारतमे कमसँ कम जे छै से ऑन ग्राउंड जर्नलिज्म पछिला 15 सालसँ खत्म भऽ गेलै। ताहिमे हमरा लगैए जे हम किछु चेहरामे सँ शायद एकटा चेहरा होइ जे जमीन पर जाकऽ पत्रकारिता करैत छी। और अहूँके ओ चीज बड़ा बढ़िआँ लागल जे ओ जे जे इश्यूज छै ओहि ऑन ऑन ग्राउंड पर जाकऽ जे छै से ओहिठाम गेनाइ, ओहिठाम बात केनाइ, अगर कोनो इंटरव्यू करब तऽ हमरा सब ओएह ठाम करब, ई हमरा प्रभावित केलक। एखन चूँकि हमरा सब नदीमे छी, ई नदी आयातित नदी छै, एकरा जबरदस्ती बनायल गेल नदी छै ई, ओना ई खेत छै। एहि जगह पर आबि कऽ तऽ एहिठुनका बड़का समस्या बाढ़िके छै और कतहु ने कतहु अभिशापित जे नदीके हमसब कहै छियै ओ वरदान बनि सकैत छै। अहूँ दौरा पर छी, हमहूँ दौरा कए रहल छी। एकरा केना बदलल जाय? घोषणा बहुत रास होइ छै, जल संसाधन मंत्री या सरकार या प्रधानमंत्री एक दोसरा पर जे छै से आरोप प्रत्यारोप या एम्हर ओम्हर बातके फेंक दैत छथिन, लेकिन एकर समाधान केना होइत देखै छियै अहाँ? आइके पहिने हम अहाँके 3टा बात बताबै छी। एकटा एखने घूमैत रहियै तऽ गेलियै एक जगह पर, ओतऽ एकटा सरपञ्च जीसँ भेट भेल, तऽ ओ बतेलथि कि बहुत खराब हालत छै, केओ नहि आबै छथि। हमरा सब पर जे जिम्मेदारी अइ, अगर मानि लिअ अहाँ किछो छियै और ओहि जगहके अहाँके जिम्मेदारी अइ, तऽ लोक अहीँके पास आयत। तऽ ओहिके लेल हमसब केकरा पास जइयै? केओ नहि छै सुनवाइ करऽके लेल। दोसर जगह गेलियै, ओतऽ कहलथि कि चूँकि हमसब एहि समाजके इनका लागै छनि कि इनका वोट नहि केलियनि हेँ, तऽ ई बड़ा खुलेआम कहै छथिन कि अहाँ हमरा वोट नहि केलहुँ, हम अहाँके लेल किछु नहि करब। ई दोसर बात भऽ गेल। स्कीमके अहाँके पते की हालत छै, सब स्कीम जे छै से तऽ कागजे पर छै, किछु नहि भेटै छै। सब चीज भेटऽके व्यवस्था छै, प्रावधान छै, बट हर बेर इएह होइ छै, नहि किछु हेतै तऽ वएह हेतै, भेटबे नहि करतै, नहि तऽ घोटाले भऽ जेतै, इएह सब होइ छै। एकटा किसान रहथिन, उनको सब चीज डूबि गेलनि। आब बीमा योजना जे सेहो छै, ओ तऽ बड़ा पुरान योजना छै, बट बीमा योजनाके सेहो इएह हालत छै। हुनकासँ पुछलियै तऽ कहलखिन कि हम अभी अब किसानके काज करू कि हम आब लेबऽके लेल जाउ, दौड़ैत रहू, अफसर सबके ऑफिसके चक्कर लगाबैत रहू। तऽ इएह हालत छै। ई भऽ गेल अहाँके हालत। दोसर ई छै कि जल संसाधन विभागके अहाँ बात केलियै। जल संसाधन विभाग अहूँके पता अइ कि बिहार सरकारमे ओ विभाग मुख्यमंत्री जे छथिन से अपन जे सब लोकके खुश करऽके रहै छै हुनका सबके दै छथिन। ओहिके बाद छै ओतऽ लोक जाइ छथिन, बैसै छथिन, वक्त बीतै छै, अपन ओतऽसँ निकलि जाइ छथिन। उनके जे पार्टी जिनका संगे उनका एखन गठबंधन छनि, उनके पार्टीमे अटल बिहारी वाजपेयी जीके समयसँ रिवर इंटरलिंकिंगके बात भऽ रहल छै। अहाँ पूछै छियै कि केना एहि समस्याके समाधान हेतै? आधा बिहारमे बाढ़ि आबै छै, आधा बिहारमे सूखाके समस्या छै, आइ तक नहि भेलै रिवर इंटरलिंकिंग, नहि भेलै। और एखन हम किछु दिन पहिने ई चीजके आवाज उठेलियै कि रिवर इंटरलिंकिंग नहि भऽ रहल छै, तऽ फेरो ई सब ओहिपर बाजनाइ शुरू केलखिन। जखन हमरे अहाँके याद कराबऽके अइ कि अहाँके की भेल ओहि सब स्कीमके, तऽ अहाँ सब हटि जाउ, तऽ हमही सब ओतऽ जाकऽ काज कऽ ली। दुनिया बहुत आगू निकलि गेल छै, अहूँ जानै छियै। 75 सालसँ हमसब एखन तक बाढ़िएमे फसल छियै, आओर दुर्भाग्यवश बाढ़ि जे छै से चुनावी मुद्दो नहि होइ छै। चुनावी मुद्दा जे एतऽ तऽ वएह छै, चुनावके समयमे ई सब आपसेमे लोकके लड़ा लड़ा कऽ जीतै छथिन, चुनावी मुद्दा तऽ रहै नहि छै बाढ़ि। तऽ इएह खेल छै, अपन चलि रहल छै। एहि चुनावसँ पहिने बिहारके राजनीतिके इतिहास उठा कऽ देख लियौ, आइ तक मुद्दा जे छै से बेकार। पिछला बेर तऽ नीतीश जीके मुद्दा DNA के मुद्दा रहनि, ओहिसँ पहिने किछु आओर मुद्दा रहै। आब हमसब आबि कऽ एतऽ उद्योग जा जा कऽ देखेलियै, रोजगारके बात केलियै, तऽ ई सब ओकरा कॉपी कऽ लेलखिन। लेकिन कॉपी केलासँ समाधान नहि हेतै। एते लोकके जीवन बर्बाद भऽ रहल छै। आब एकदम कठोर किछु स्टेप उठाबऽ पड़तै, और हमसब तऽ सरकारके एनाही घेरैत रहबै और घेरैत रहबै। सबसँ बड़ा जे पार्टी रहै जे चुनाव लड़लकै से हमर सबके पार्टी रहै। हर जगह उम्मीदवार छै, हर जगह कार्यकर्ता सब छथि। तऽ ई एखन शुरुआत छै। हम एते छी, अहूँ एते छी। समाधान बहुत आसान छै, लेकिन दुर्भाग्य ई छै कि समाधान के शुरुआत इनका सबके बोरी बिस्तर बांधे का है। बाढ़ि के बाद जे छै से हमरा सब इंडस्ट्रियल मिथिला दिस अबैत छी, कारण एहि दुआरे जे एकटा समय छलै और बेसी दिन नहि, लगभग 4 दशक पहिले के अगर हमसब बात करैत छी तऽ पूरा भारत के जे चीनी आपूर्ति छलै तकर 40% चीनी आपूर्ति मिथिला करैत छलैए, 50% बिहार करैत छलै, ताहिमे 40% जे छै से मिथिला करै छलैए और आइके डेटमे 4% बिहार कऽ रहल छै। तऽ जीडीपी के कतेक बड़का जे छै से हमरा सब योगदान दै छलियै। तकरा बाद अशोक पेपर मिल छलैए, जूट मिल छलै, पंडोल सूत मिल छलै और मिथिलाके जूट जे छै से पूरा भारतमे सबसँ उत्कृष्ट छलैए। लेकिन आइ सबटा खंडहर बनल छै। अमूमन शायद कोनो जगह हमरोसँ नहि छूटल अइ और अहूँसँ नहि छूटल अइ। तऽ केना हमसब जे छै से पुनः एक बेर मिथिलाके इंडस्ट्रियल रूपसँ जे छै, औद्योगिक रूपसँ केना रिवाइव होइत जे छै से हमसब देख सकैत छी? देखियौ, हम जहिया जिन्दगीमे सोचलियै कि इनका सबसँ किछु नहि होवऽवला छै और ई अपने करऽ पड़त, ओहि दिनसँ हमर इएह सब मुद्दा रहल अइ। और पिछला बेर अहाँ चुनावमे देखने होबै, हम अहाँके एखने कहलहुँ कि चुनावी मुद्दा तऽ हिनकर सबके हेबे नहि करै छै ई सब, तैयो चुनावी मुद्दा ई बनेलियै, सबके देखेलियै। जाबत तक नीति बनाबऽवला आदमीके नहि आनबै किछु नहि बदलत, ई सच्चाइ छै। पिछला अहाँ, हम बेर बेर 30 साल किया कहै छियै, ग्लोबलाइजेशनके वजहसँ कहै छियै। 30 सालमे लालू जी और नीतीश जी मिलकऽ बर्बाद कऽ देलखिन हेँ बिहारके, इएह सच्चाइ छै। नीक लागनि किनको, खराब लागनि किनको, ओ हमर रिस्पॉन्सिबिलिटी नहि। अहाँ सब मिलकऽ बिहारके थारीमे अहाँ सब छेद कऽ देलियै। आब दूटा छै, या तऽ एनाही ई गाड़ी चलैत रहै, देश जीडीपी के अहाँ बात करै छियै, जीडीपी पर कैपिटा के देख लियौ, देश के अहाँ सबसँ पिछड़ल राज्य छी। आब एहन वक्त कोविडमे जे एम्प्लॉयमेंट के एते बड़ा प्रॉब्लम भेलैए, आब तऽ एहन वक्त एते कते सारा एहन राजनीतिक दल छै जेकर सबके मैनिफेस्टो पर लिखल छै बिहारी सबके स्टेटसँ हटाबऽके, से अहूँके मालूम हैत। ओ सब अगर पावरमे एलै, लागू भेलै, तऽ बाहर हमरा सबके नौकरियो नहि भेटत, तऽ फेर ओ की करबै? ओकर नींव तऽ एखने डालऽ पड़तै और इनका सबसँ नहि लागतनि। ई जे पहिल रहथि लालू जी, ओ तऽ आबिकऽ सबके बंद करा देलखिन। अहाँ कहि रहल छलियै जे एखन हम एखने अहाँके कहलहुँ जे किसान रहथिन, इजहार अहमद हुनकर नाम रहनि, ओ हमरा इएह चीज बेर बेर बताबैत रहलथि कि हमरा कोनो कॉम्पनसेशन नहि अइ और ओ जे कॉम्पनसेशन छै ओ कॉम्पनसेशनेके वजहसँ चीनीके जे गन्ना छै सेहो बंद भेल रहै। चीनी मिल जखन बंद भऽ जेतै तऽ कोनो इंसेंटिव नहि छै गन्ना उगाबऽके, और गन्ना कैश क्रॉप छै। तऽ जे ई हमर सबके धरती पूरा विश्वके, ई सब कोनो जुमलावला बात तऽ छै नहि, ई विश्वके सबसँ प्रोडक्टिव लैंड छै और एकर प्रोडक्टिविटी जे छै से एकर आधा छै। और एहिके उलट चाइनाके प्रोडक्टिविटी हमर सबके लैंडके हुनकर जे क्वालिटी छै से आधा छै, लेकिन हुनकर प्रोडक्टिविटी डबल छै। तऽ इएह हुए, या तऽ एतऽ के राजनीति करै छै। देखियौ, जे असली मुद्दा छै ओहिपर बात करऽ पड़तै। एतऽ राजनीति ओ करै छै, मोहल्लामे जे भैया सब रहै छथिन जे किछु नहि केलथि, ओहिके दबंग भऽ गेलथि, लोकके डरेलथि फिरेलथि, से सब राजनीति करै छथिन। आब जे दिन हुनका भेट गेलनि गाड़ी लाल बत्ती, आब नहि भेटै छै, लेकिन हमसब तऽ एखनो तक लाल बत्तिए कहै छियै, तऽ लाल बत्ती भेट गेलै, बात खतम। एतोके वएह हालत छै। कतहु एहि पूरा जे हम घुमलियै, आइ घुमल होउ या पिछला साल घुमल होउ, पिछलो साल इएह भेल रहै स्थिति। अहाँ ई सोचियौ, एखन हर जगह अहूँ सुनबै कि कहता अहाँके लोक कि एते बच्चाके साँप काटि लेलकै। एखन हमरा बतेलथि है कि एकटा बच्चाके नहि साँप काटि लेलकनि, हुनका लऽ कऽ ईसब पहुँचलखिन, ओतऽ हुनका लऽ कऽ गेलखिन और कहि देलखिन कि ई बच्चा आब नहि रहलथि। हुनका वापस लऽ गेलखिन तऽ स्वास्थ्य केन्द्रसँ पता चललै कि बच्चा जिन्दे रहथिन। अच्छा। और फिर वो वापस उनका लऽ कऽ गेलखिन, लेकिन ताबत तकमे दुर्भाग्यवश ओ नहि रहलखिन। इनका सबके पास एंटी वेनम नहि छनि। ओतऽ बैस कऽ बड़ा बड़ा दलील कर केलासँ सरकार चलि रहल छै, 30 सालसँ एनाही सरकार चलि रहल छै। पिछला चुनावमे देखियौ, हम सब जानै छियै ई सब, एते बड़ा जिन्दगीके डिसीजन आदमी एनाही नहि लेतै, हम सब जानै छियै। लेकिन एकटा चीज जे कि हम नहि जानैत रहियै, जे ओहि चुनावमे हम जानलियै, होइ छै ने, सीखै छै लोक बहुत सारा चीज। एकटा चीज जे हम सिखलियै ओ ई रहै कि शायद बदलाव नहि चाही लोकके। ठीक छै। बहुत नम्हर बातचीत एखन हमरा सब नहि करब, ओना ऑफिशियली हमरा सबके ई जे छै से अझक्केमे भेट घाँट भेल, लेकिन चूँकि पॉलिटिशियनके बारेमे एकटा चीज कहल जाइ छै जे एकटा ओ जे कुर्सी छै ओहिमे पता नहि या तऽ अलकतरा लागल छै या चुम्बक लागल छै, ओहिपर जे केओ गोटा बैसै छै ओ नीति निर्माता सबटा ओहने भऽ जाइत छै। जो लालू जी 15 सालमे किछु नहि केला, नीतीश जी 15 सालमे किछु नहि केला, एहि बातसँ जे छै से हम 100% जे छै से सहमत छी। मुदा पुष्पम प्रिया चौधरीमे एहन कोन जे छै से लीडरशिप छनि या ओ केना अपना आपके लालू आओर नीतीशसँ जे छै से अलग सोचैत छथिन या देखैत छथिन, या हुनका लग जे छै से मिथिलाके बदलैके, बिहारके बदलैके कोन जादुई छड़ी छनि जकरासँ ओ एकरा बदलि देथिन? ई बात एकदम बेकार छै कि जहिया लोग कुर्सी पर बैस जाइ छै तहिया बदलि जाइ छै, ओ नहि होइ छै। इहो ई बहुत सारा लोग एकर दलीलमे कहै छथिन कि नहि, जखन राजनीति होइ छै ने तऽ जे गन्दगी रहै छै ओ बड़ा भऽ जाइ छै, सेहो नहि होइ छै। अहाँ जिनकर सबके नाम लेलियै ओ सब पहिल दिनसँ एने छथिन, पहिल दिनसँ एने छथिन। लालू जी ओतऽ बैस गेलखिन, केना बैसलखिन, के हुनका बैसेलकनि, जनता दलमे उनका जे चंद्रशेखर जी उम्मीदवार बनेलखिन, से ई सब तऽ राजनीतिक इतिहास छै ने, ई तऽ कोनो बनाबऽवला बात नहि छै। ओहिके बाद ओतऽ बैस कऽ ओ जन नेता बनि जेथिन, अपना आपके स्वजन नेता घोषित कऽ देथिन, ई सब नहि होइके चाही एखन। आओर जे जातिके बात करै छथिन या जे धर्मके बात करै छथिन, सब समस्यामे छथिन, सब समस्यामे छथिन। पहिल दिनसँ इएह लक्षण रहै, नीतीशो जीके पहिल दिनसँ इएह लक्षण रहै। तऽ हमरा नहि लागैए कि ई बात रहै कि ओ पहिने अलग रहथिन आओर आब कुर्सी पर, जे आदमी जेहन होइ छै कुर्सी पर बैस कऽ ओ तेहने रहतै। हमर पहिल दिनसँ इएह सब मुद्दा अइ। अहाँ सबके पास तऽ सामनेमे प्रमाण अइ ने, की जरूरत छै एतऽ आबऽके? ई बात तऽ छै ने, की जरूरत छै एतऽ आबऽके? एक दूटा विरोधी दलके लोक कतऽ फेमस होअके लेल, तै ने बिहारके फेमस करै छी ने, तखन फेमस हैब। गलत काजके लेल नहि, बढ़िआँ काजके लेल फेमस करै छी, देशमे सबसँ आगू लऽ कऽ जाइ छी। एखन हम अहाँके कहलहुँ ने कि शायद हमरा एहि चीजके बहुत दुःख भेल। एना तऽ सब कहता कि करबै मैडम, कोनो विकल्प नहि छै, लेकिन जेहो डरेसँ या जेहो कारण होइ ओहि वजहसँ जे हमसब चुनि लै छियै, ई हमरा एहसास भेल कि शायद नहि बदलावके लऽ कऽ ओतेक लोकके चिन्ता छै। लेकिन दिक्कत ई छै कि हमरा बदलाव चाही, एज अ बिहारी हमरा बदलाव चाही, तऽ हम जते दिन लागतै, जेना लागतै, जे लागतै, बिहारके नंबर 1 करऽके छै आओर ओ सम्भव छै। ओहो एकटा चीज छै जे लोकके बुझऽके चाही। अहाँ डॉक्टरसँ इलाज कराबऽके लेल किया जाइ छियै? ओकरा पास एकटा डिग्री छै, बाकी केकरो रास्तामे पकड़ि लै छियै आओर कहै छियै कि चलू चलू अहीं इलाज कऽ दिअ। तऽ नीति बनेनाइ बहुत बड़ा काज होइ छै, ओहोमे एहन इंसानके चुनियौ जकरा नीति बनाबऽ आबैत होइ। आओर ई सब तऽ ई जादूके छड़ीके जहाँ तक सवाल छै, 30 सालके, आब तऽ 30 सालसँ ज्यादा भऽ रहल अइ, एते सालके हमरा सबके पास एविडेंस अइ कि ई सब नकारा छथि। बहुत स्ट्रॉन्ग वर्ड छै, बट इएह रियलिटी छै। इनका सबसँ नहि हेतै, ई सब सिर्फ लड़ाबऽके काज करै छै, दंगा करा करा कऽ चुनाव जीतै छथि, इएह सच्चाइ छै। तऽ एविडेंस सामनेमे छै। आब बाजऽके लेल के की बाजि रहल छथि, ई तऽ दुर्भाग्य छै ने हमरा सबके। एना बहुत हम स्ट्रेट फॉरवर्डली अहाँके ई कहब कि पिछला 30 सालसँ क्लियरली, मतलब हमर बाजऽके लेल नहि, जे सबसँ बड़ा बुर्बक छथि वएह सबके बुर्बक बुर्बक कहि रहल छथिन। तऽ कहऽमे के की कहै छै नहि होइ छै, ओहिसँ फर्क नहि पड़ै छै। अपने सोचऽ पड़तै, हमर सब सबके बिहार अइ, सबके मिलकऽ हमरा सबके बदलऽ पड़तै। आओर हम की बदलि देबै, नहि बदलि देबै, ओ जिनका बूझऽके छनि से एखनसँ बुझि रहल छथिन, पहिल दिनसँ बुझि रहल छथिन। अगर एतऽ आबिकऽ हमसब राजनीतिके पूरा कोर्स बदलि देलियै, जे सब जातिके राजनीति करऽवला सब कॉपी कऽ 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 अपन अपन झण्डा पर लिख लेलकै न जाति न धर्म, तऽ हमसब अपने जखन ओतऽ बैसबै तऽ की कऽ लेबै से तऽ बुझऽके चाही, आओर की कहि सकै छी। बातचीत करबाक लेल आओर एते स्पष्ट रूपसँ जे छै से सवालके झलबाक लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलथि है पुष्पम प्रिया चौधरी, प्लुरल्स पार्टीके संस्थापिका, सर्वे सर्वा, आओर एकटा युवा चेहराके रूपमे जे छै से बिहार हिनका जनलकनि हेँ। मैथिल छथि, मैथिलानी छथि। उम्मीद करै छियै जे हिनका नीतिमे मिथिला मैथिली सेहो रहनि, कारण एहि दुआरे जे बेर बेर ई नीतीश कुमारके ई शब्द छनि जे बिना मिथिलाके बिहार नहि भऽ सकैत छै। तऽ ताहि दुआरे जँ ई मिथिलासँ छथि तऽ ई हिनकर स्वतः जिम्मेदारी भऽ जाइ छनि, कारण जे आदमी जे जमीनपर जन्मै छै तऽ किछु कर्ज जे छै से मातृभूमिके सेहो भऽ जाइत छै। अगिला हिनकर की केना रणनीति रहतनि ताहिपर सेहो हमरा सब समय दर समय बातचीत करैत रहब। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा और दिलीप झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बलहा। बिस्फी, मधुबनी।